हे कथी सोचै छी? कतऽ हरा जाइ छियै? ये कौन सा तेरा दुनिया है रे? देखियौ गाइस, अकेले कोनो दुनिया है है देखियौ, हम जब साथ छियै अखनी एते कोइ है तब कोइ अकेले छी। सबके साथ थोड़ी चाही। हाँ, बस चाही ने। जोर से कहे हाँ। हाँ, थोड़ा साथ चाही। रुक जाइ छी, थानामे सिफारिश करवा दिला। कथी के? कि एकर ई कहे हमर साथ चाही, धरता धरता मुलक आय स्टैंड टूट जात तोरा मोटरसाइकिल के। ई बुझाइ छियौ? देखियौ गाय जे ककरो मोटरसाइकिलो पर नहि बैठत है, केहन आदमी। हमरा में भीड़ हमरा कपारो फोड़ि दे। हाँ? रजिस्ट्री कथी कहली तू? रजिस्ट्री? रजिस्ट्री नहि, अथी, हाँ, रजिस्ट्री करबऽ पड़ै ने कि फिक्स करबऽ पड़तै वास्तवमे। हाँ, ई हमरा साथ रहतै, एकरा तऽ छोड़ऽ नहि पड़तै ने। कतहु हरा भुत्ता जेतै तऽ फेर हमही बचबै। ओहन छोड़ऽ वाला नहि कहलू। तऽ केहन वला? परमानेंट वाला। परमानेंटली? ओह, परमानेंटली नो, परमानेंट टेम्पोररी। तऽ जो, हट हट ले। एक मिनट मिस भऽ जाए कुछो, सीधा कत्ल भऽ जाए। देखो आदमी पर सब क्या। बियाह करबी कि नहि? हैं? बियाह करबी कि नहि? करबै के। ककरा जोरे? तोरा जरे। सप्तरी वाली बड़ चौरी में अभी मोबाइल चलबा, की बात है? रीजन की है? बाउ, रौद है। ये रौद तपै छी, ठंडा लगे। तऽ मोबाइल हाथ में धऽ के सेकै छियै? एही ना, रौदो तपै छी, मोबाइलो चलबै छी। बड मजा लगे। सप्तरी वाली टांग दी। ककरा दून दिन? मुर्गा, मुर्गा के टांग दी। टांग दी। ली दाँत काटी। एते टाम खा सकै छी हम ई टांग? देखिए। हमरा से नहि होतो एडजस्ट, हम नहि खा सक। कथी छलै खाय वाला? टांग दी। टांग? हमर टांग अस्मिता दीदी के तो मुर्गी के टांग दी। सप्तरिया भाषा, टांग दी, मुरी दी। चल ना, मुरी दी, चल। टमाटर खायब? तोरा खा। अच्छा, ले। तोरा देह नहि खैबो। तऽ केला खैबो। कथी करै छली तू? क्या ना। कह ना। गिरा देबो हम। गिरा देबी? कैला? हमरा पते पीत लगे हाँ। हाँ, तो पीबी तऽ पीत ना तोहर। देखे सही हमर भैया हल्ला बात करे। कहि देलियो। अरे हम भाई पीते हैं तो हम दारू पीवा नहीं है ना, हम तो हम दारू पीवा बोले हैं आपको? बियर पी लेते नहीं, हैं, हम उसी आपको में दारू लग पीवा- जाते नहीं, हैं। हम आपको दारू पिया बोले हैं? दारू पिया बोले हैं? ना जी ना। तब काहे बोल रहे हैं? मत लेकिन बोलिए इधर। लेकिन हमर भैया तोरा लग के चिड़ायल चिड़ल में हमर भैया ओना माँ चिचिया है। के छु? वो हमर घर वाले नहीं छिए पानी हो सब परिवार के बेटी नहीं छिए? हमर घर वाली नहीं छिए? सब गाय देखै छियै, एकरा मोटरसाइकिल पर चोरा के भगा के लऽ जाइ छियै ओ छन। कहली भैया के मोटरसाइकिल दियो। आँय? भैया के मोटरसाइकिल दियो कहलिए। नहि कहलियै। हाँ, भूख लग। कथी खेबही? तो करिए जी। हमर करेजी खेबही? हमर करेजी खेती, करेजी केहन लगतै? हमर करेजी खायमे एकरा क्या नहीं से। केहन लगतौ? से तो जीव के था होते। मतलब जीव के था होतै, था नहि होतौ। पाओ पाओ, आ करेजी कोनो कम पड़ि जेतौ तब कथी खेबही? ते मत था। था देखियौ हमर भैया कतौ ने कतौ बौआइ है। भूख लागल। तोहर एक मुस्कान हमर 16 हो सिंगार। देखै। ठीक बा, रउआ अपन कहीं। कतऽ बुढ़वा देखेबो नहि करै बुआ। बाप रे। हाँ, बोला बाबा, हो बोला, सुनै छिया। देखी ना पैंचो। या छी भैया। या छी भैया हो, स्प्राइट पिए छी लवली जने हो। डराइयो देलक देखा। ये बच्चा सब हंसे है तो कान में खूब है। ऐसे नहीं करना पड़ता है। देखिए तो भाई।